अरे भोला बाबा दिहले हमारा आशीष हो, आ पतारा देखाई के काल बफिस हो। अरे भोला बाबा दिहले हमारा आशीष हो, पतारा देखाई के काल बफिस हो। आ हमरा माथा बापा मौरी चढ़ाई दा हे बाबा, कत अच्छा सुतल हे लगन में बैंड बाजा बाई दा, अकन छौरी से शादी कराई दा। एहे लगन में बैंड बाजा बाई दा, अकन छौरी से शादी कराई दा। हो भोला बाबा, नित दिन हम जल तोरा ढारै छियै नहा सोना के, भोरे भोरे उहो आय ब्रह्म मुहूर्त में ढारै छियै तोरा जल, आ तैयो तू हमरा ऊपर एको नजर नहि फेरै छ। आँय, हमरा गत्री के जतेक छाड़ा मारा छल गाँव घर के सब कबिया भऽ गेल, ओकरा धिया पुता दू दूटा भऽ गेलै, आ हम अखन तक साला कुमारे छी, कुमारे छी। केहन युग समय चलि एलै जे देखब। पहिले देखै छलियै लड़की वाला सब लड़का वाला के दूरा पर दौड़ दौड़ जाए, आब तऽ लड़का वाला दौड़ दौड़ जाए लड़की वाला के दूरा पर, तैयो नहि गछै, तैयो नहि गछै। एहि युग में बियाह हैत कि नहि हैत से नहि जानि। सुनावा देखै छी तोरा बर्तन माजैत सुन। रे दोस्त, तऽ बर्तन नहि माजबै तऽ की करबै? आँय? शादी विवाह कऽ लेने से ने रे से कष्ट करै छै। रे कतौ लड़की पड़ल है से जाके मांग में सिंदूर भरि दिए या घर में आनि लिए। आँय, कतौ पड़ल रो एहि युग में बियाह करना या भगवान से दर्शन पेनाइ बात बराबर भऽ जाइ है। अरे 700 लड़की छै कान आ 1000 लड़का छै, ओहिमे कतऽ से पूर्ति हेतै? तऽ लड़की कम छै, लड़का ज्यादे छै। लेकिन दोस्त, खुशखबरी एगो सुनैया। हाँ, कह ने दोस्त। एहि बेर तोरा बाराती हम लइए जेबो। ए तब तऽ आओर धूमधाम भऽ जेतौ। तोरा पता छौ हमर बाबू आइ गेलखुन हन लड़की देखै लए। अगर भगवान भगवती के कृपा से हमरा बाबू के लड़की पसंद भऽ जेतै तऽ बियाह एहि बेर भइए जेतै हमर। तहन तऽ आओर बढ़िआँ छै दोस्त। बाराती में जेबे करिया, हे तू हमरे तर रहिया बैसल। तोरे बगल में बैसबो। बढ़िया के तरह में। की कहै छै दोस्त, अगर देखी ने बाबू गेल है ने पसंद कऽ लेतै हमर बाबू लड़की, तऽ एहि बेर बढ़िया जकाँ बियाह धूमधाम से हेतै, धूमधाम ओ से। तऽ हेबे करतौ, गेलौ देखै लए तऽ। हाँ, आ हे नीक कुर्ता पेंट तू खरीदेली है सुंदर? कुर्ता पेंट खरीद लेबै, उजरा गमछा से। तोरा तऽ सासुर में मारि मिलल हेतौ, तोरा तऽ बियाह शादी भेल हो न रे? से तऽ हमरा विवाह भऽ गेल। ठीक हो जो दोस्त, हमहूँ बर्तन मीज लै छी धाइ धाइ। हमरो बाबू आबिते हेतै, आब देखी ना एतै तऽ हम ना खुशखबरियो सुनब। अरे ककयलहुँ हमहूँ जे शादी, बन गेलहुँ हमर घरवाली, बुढ़ारी में घी ढारी करबै यो, बुढ़ारी में घी ढारी करबै। हे ककयलहुँ हमहूँ जे शादी, आ बन गेलहुँ हमर घरवाली, बुढ़ारी में घी ढारी करबै ये, बुढ़ारी में घी ढारी करबै ये, बुढ़ारी में घी ढारी करबै। आइए। ये हम केहन लागि रहल छी? आइ हीरो नहाइत लागि रहल छियै कि नहि हम? देखू, अहाँ हीरो जकाँ लागू नहि लागू, हम अहाँके हीरोइन जकाँ लगै छी कि नहि से कहू। बस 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 बस। रे गाँव घर के लोग केहनो रहे, लेकिन अपना दुनू आदमी के जे जोड़ी मिलैत रहतै तऽ केम्हर दुनिया जाइ छी? भार में चलि जाय से कोनो मतलब नहि। केम्हर जाइ छियै? हाँ हाँ, इधरे ने हमर घर भेलै। देखियौ, एकटा चार चक्का जे कऽ नेने रहितियै आ ओहिमे से जे हम उतरतियै तऽ आरो कते अहाँके नाम होइत की। देखियौ, अरे हम तऽ जे है चाहै छलियै, लेकिन बखत पर जे है कोनो गाड़ी वाला नहि भेटलै, बुझलियै? तें दुआरे जे हम नहि चारि चक्का वाला गाड़ी कऽ पेलहुँ। चलू, आब तऽ किछे दूर के बाद हमर घर चलि एतै। ढोराइपुर इएह रास्तामे भेलै ने? दूर छै कि लगे में छै? लगे में है। ये भिनसरे उठि कऽ आ हमसब इएह बाध वन में दिशा फिरल चलि अबै छियै कऽ। देखियौ, एहि रोड पर हम केना आबै? हाँ, अहाँ नहि, हम सब अबै छलियै। ओ हमरा तऽ लग कनिके दूर भेलै ने घर? हमरा लग शौचालय बना के रखने छी ने? अहाँ कहबै तऽ धाँइ सही जे है 3 फीट धाँइ धाँइ जे गड्ढा कोरि कऽ खंती से, बुझलियै, आ 2 गो ईंटा ओहि पर बिछा देबै, आ यहाँ शाम सुबह जे ओतै पधरा फिरब। ए, आ हम बसबार में चलि जायब। अच्छा, कोनो बात नहीं छै। हाँ। कहलियै, कहू। घर में अहाँके क्या सब ये? देखियौ, ओना तऽ जे बुढ़िया हमर जे है सबेर सकाल मरि गेलै टींगा बिदोर फुलबरिया में। ओ तऽ बुझलियै? ठीके भेलै। हाँ हाँ, करुनिया के बीमारी आयल रहै। करुनिया के ना, करोना के। वएह करोना के। हाँ। वएह में हंसत ने बुढ़िया के लऽ कऽ चलि गेलै। देखियौ, अहाँ बचि गेलियै। तहिया से हम जे बेठुल्ला नहीं छिछियाइ छली कऽ बाड़िए झाड़िए खेती पथारिए, बुझलियै? आ कोइ जे है मौगी सबके कनिको हमरा माया दरेक नहि अबै छलै, बुझलियै? देखियौ, भगवान अहाँके- लेकिन हम जे है बेटे खातिर, जे एकटा बेटा है हमरा, बुझलियै? डॉक्टरे पर गया ना। चूना लाल है कऽ। ओ। एकटा बेटा है, ओकरा खातिर हम जे लड़की खोजे ला गेल रहियै। हाँ। लेकिन अहाँ मिल गेलियै, हमरा पसंद कऽ लेलियै, तऽ बेटा भाड़ में जाय, बुझली? हेलो। हेलो। मौसा हो। हाँ, बाज बाज चुनालाल। हो, गोर लगै छिया। नीक रह, नीक रह। की भेलो, की बात छौ, अचानक फोन केला आइ? आइ खुशखबरी तोरा सुनाबै छिया। खुशखबरी? हाँ हो, बड एहन- कहै चलक बौआ, तोरा बियाहे नहि हेतौ, बियाहे नहि हेतौ। आँय, तू हमरा भड़काबै छला, कोई लड़की वाला आबै छलै तऽ ओकरा भड़का के तू हटा दै छला। रे भाई, हम एहि बेर हमर बाबू अपने गेल छथुन ओ। आ हमरा पीठी ठोकि के गेलै, बुझलक मौसा? हाँ हाँ। कहलकै, चुनालाल बेटा, तू चिंता नहीं कर, हम जाइ छियौ आ लड़की जनैते पसंद हेतौ तनैते हम तोरा नेनहिए एबो। अच्छा, चट मंगनी पट बियाहिए करा देबो। अच्छा, ठीक छौ, तोर बियाह होतो तो हम दूगो नटुआ यहाँ से भेज देबो। बाप के अलहुआ नटुआ, तोरा कहै चलिया मौसा हो, तू हमरा बियाह करा दे, कते प्यार दाढ़ी पकड़ लिया, लेकिन कहै छला तोरा बियाहे नहि हेतौ। रे, उ बात नहीं छे रे। रे, तोरा हाइट के लड़की नहीं ने मिले छले। ए, आब देखिया कि हमर बियाह हेतै तऽ तू खाली अइहा। अच्छा, अइहा, तोरा देखा देबा, आँखि के बीज जे होइ है से हम मेटा देबा तोरा। अच्छा। मेटा देबा। आ नीके बात छौ, नीके बात छौ। ठीक छौ, हमरा तरफ से दूगो नटुआ रहबे करतो। अरे, नटुआ लऽ के आबै छ? अरे, दूगो हम अथी के मंगा लेबै हौ, तू चिंता क्या कर छौ? अच्छा, ठीक। अरे, हाँ। लगी सुर्ख जोरे में चांद सी दुल्हन, चौक पर से पैदले पैदले घर में आ आई है। आ बाबू। बउआ, बड़ खुश नजर आबि रहल छै। केना नहि खुश रहबै, केना नहि खुश रहबै? बुझियौ, हमरा मन में तऽ किछु और बात घूमि रहल छै जे कहीं जे है तोरा हैं? कहियो ने गोर लागल। बाबू। की बात है रे, की बात है रे, की बात है? हाय हाय। बड़ सुंदर तू लऽ के अयला हमरा जरे कनिया। जा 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 जा, हट हट कर रह ना शर्मा, मखिया छी कथी ले भिन भिन कर रहली हन? हैं, कोनो अथी गुलाब के अथी टहनी आ फूल है हैं जे भोमरा नहि लटकै छी? जा, हमरा एकरा सब बियाह हेतै तऽ हम नहि लटकबै तऽ तू लटकबा? हाँ, तू हटा ना बाबू। जा, बड़ जा, जा, सुंदर जा, छवि है हो बाबू, जा, जा, चश्मा पहनने है हो बापू रे। अहाँके बेटा या ना? हैं? हाथ के ते हाँ, ई हमरे सुनू ना, अहाँके हम माय लागब, हमरा फट से गोर लागलिया। मैं? हाँ। तोरी बहिनी, बाबू, ई की सुनै छौ? बौआ, तू नीके बात बुझै छी, आ नीके बात सुनली हन। हम तऽ बियाह कऽ लेलियौ। बियाह कऽ लेलहक? हाँ। अरे वाह! इएह तोहर माय भेलौ। आब कहिया तक हमर बचल खुचल जिंदगी जे है कचरा नाहित जे है बिखरैत रहितै? ताहि दुआरे माय खोजि कऽ आनि देलियौ हँ। आब जे तोरा विवाह करबौ तऽ तोरा विवाहमे इएह जे तोरा बौके परीक्षण करतौ, चुमाओन करतौ। बाबू, ई छड़ी हमरा माय लगतै? हाँ, गोर लाग, गोर लाग, गोर लाग, आशीर्वाद देतौ। बाप के अलुआ, गोर लागबै? बात करे है हमरा ना। अरे, तू कथी लग गेल छलक? आँय, कथी लग गेल छलक हमरा दुआरे ने लड़की देखे ले? रे शर्मा रे, सबे सकाल तोहर माय जे करुनिया के बीमारी में मरि गेलौ आ तहिया से हम जे नठा पारा नहीं तऽ बौआइ छलियै अरे खत्ते। आँय, आइ बेचारी हमरा ऊपर ताकि देलक तऽ तोरा मन में तकलीफ भऽ गेलौ? आँय, तू तऽ जे हमरा आशीर्वाद दिते दुनू प्राणी के। तोरी बहिनी, हम आशीर्वाद तोरा देबो? आँय? तऽ देबही नहि? तना सब सका धिया पुता होते तोर दोसर भाई होतौ का आ नहि तऽ रो बा। बहिन होतौ। रे भाई, ई की हम सुनि रहल छी? आय, एगो अछैत बेटा पड़ल है कर आ बाप देखा बुढ़ारी में बियाह कऽ के चलि एलै। हो बाबू हो, हो कनिको शरम कर, कनिको शरम कर। आय, गाँव समाज के लोग सुनते तऽ की कहते? बेटा के बदले बापे कऽ लेलकै बियाह। लोग तऽ हमरा रास्ता पेरा नहि चले दे, चौक चौराहा नहि ठड़ा होय दे। ये तऽ कोन बड़का बात है? आय, हमरा अखनी जुआनी जे है छिरहरा खेले वाला नहीं है से। फट। आय। फट। बुझियो फट फट कह रहले है। बात करे है। हाँ? वृद्धा पेंशन उठबै छ आ तकर बाद तो आ जुआनिए हा अखन चढ़ल। देखियो कपूत न रहा के। आय, की कलकतिया कहैया? जते फरै है, मालदा जते फरै, लोग कहे कि और फरै आ फरै। एकरा देखियो जलन जे भ गेलै मन में से, जलन भ गेलै। फट। रे आय, हमर तो धुआ नहीं सहाय हो को पतना रहा कहीं के। बुझा हमरे और को पतना रहा कह जा। बौआ हम जे उम्र है तोरा के चचरी पर जाय के, ओइ उम्र में कचरी खेबक तो तोरा की हेताओ? पेटे खराब ने भजता, चैती झाड़ तथा हमरा धरता। किछु तोरा। कहऽ ये के लोग मन सबके होइया। धिया पुता जे है 7 9 महीना पर होई, ई कहल के 7 महीना में हम बच्चा देब। बाप रे। हाँ। किया कि साले साले हम 5 गो धिया पुता आर के ओहि तोरा नाम जे से है जन्म देले छी। बहिन होतौ त तोरा भैया भैया कहतौ। हाँ। या, चाहे कहतै तऽ ओहि घर के जे छी ओकरा चोरा के लो अबै, 2 गो के 5 गो छी ने। ई बात के चापू ना, ई बात के चापू। जा। तोरी बहिनी केतना चबाक त नहीं चपे वाला बात है। हम तो भंडा फूट गेली। की भेलै? हम तो बुझि गेलियै। की भेलै से? ई कोनो छौरी है? ई त मौगी है। मौगी है? किया कहि देलियै? हमर बेटा सुनि गेलै का। आइ ओ 5 गोटे धिया पुत दोसरा घर वाला है, ओकरा ओतै रहै दियौ, खेबा खर्चा में तऽ से भेज देबै। अहाँके बेटा के देखलियै ने रो- से हमरा अपना ओहि घर के धिया पुता के याद चलि एलै। सर बाप हमर पतिदा के देखा चालि चलन। आइ देखो बात नहीं पसै। बियाल मौगी से बियाह कऽ के चलि एलै। आ बुझक तऽ आइ गाँव समाज के लोग सब दुर्ची दुर्ची हमरा कह देत, दुर्ची दुर्ची। रे बौआ रे, जल्दी ओ छानि के जल्दी झाड़, जल्दी झाड़, हम सोहाग रात मनायब। हट, सोहाग रात मनबै आ बाप कालुआ मनबै देबो तोरा। जा जा जा। जा जा जा, कहीं मरि जेतै। छोड़ू ना। नहीं। नाटक एकरा है बहुत है का। हाल के अब कोनो दिया। कोनो जे बहाना मारैत रही। चल चल, चिंता नहीं। नाटक करे छी, आइ देखैत रही हम। लटकि नहि गेलियै पंखा में तब हमरा कहियो। ओ बाबू तोरे बहिनी ये देखा केहन बाप हमर है। आय अतः जुआन बेटा फांसरी लगा के मरे ला जाय छले आ कहे कन मर जो ना, नहीं जरूरी हो कन तोहर। अब बुझियो त आया सब कहियो सब्सक्राइबर बाबू हम कोनो गलत कहलियै यौ, गलत कहलियै। ई उम्र चले हमरा बाप के बियाह करे वाला। आय अतः जर जुआन भ के हम कुमार बार छी आ से हमर बाप देखा एहि अवस्था में व्यवस्था खोजि लेलकै। ई नीक के केलकै यौ? बेटा के बदले बापे बियाह कऽ लेलकै। गाँव समाज के लोग सब की कहत हमरा? आँय, की कहत? ताहि दुआरे अपने सबके कहै छी हमर बाप तऽ गलती कैये देलक, लेकिन अहाँ सब नहि करब गलती, एहन नहि करब, नहि तऽ एनामे गाँव समाजमे सब चलै नहि देत अहाँके, दुर्छी दुर्छी करत, 4 लोहिया थूको नहि दऽ देत अहाँके।